मनसा के कहै छी पाइ पठाला, पाइ नहि पठबै छै। आ छौड़ा निठल्ला कमा कमा के पता नहि की करै छै। एमहर की छौ? परीक्षा फीस लागे। आहा, आ परीक्षा फीस तोरा चाही ना? एने बस हैं, अफसर बनबही हैं, आ होशियार जे बनबही हमरे ला। सौतीन मर के मरि गेलौ, टीवी दौड़ के चलि गेलौ धोची के जलमल बौआक पोती, लेकिन तोरा हमरा चाइन पर घाइन करऽ ला छोड़ के चलि गेलौ। पढ़ाई लिखाई नहीं करऽ के छी। 3 गो बकरी के बात केने छी टोला पर, बकरी काल से लके जइहे, ठीक छौ? कोनो जरूरी नहीं छै। बड़का ई एस पी आ कलेक्टर बनऽ चलै छल। हमरा कोके जनमल छै? हमर कोके जनमल छै कि हमरा दया आ दरेग लागत? सौतीन के बेटा छै, सौतीने के बेटा जकाँ रहैये, ठीक छौ? हैं, लोल के बीच कबै छै, लोल के बीच कबै छै, हाँ लोल बीच कबै छै। मुँह ना रंगीन कऽ देबौ, मिजाज रंगीन कऽ देबौ, बुझले? चल निकाले तो परीक्षा फीस दै छियै हिनका, परीक्षा फीस दै छियै। तोरा तऽ मारते मारते एक दिन खत्म नहीं कऽ देलियौ तऽ तू देखी नहीं रहतै बस न बसतै बस रे। खाना दिया, खाइला दिया। कहै छै जे आटा के हलुआ बनेबे नहीं कैली आ तस्मई खाय के भरोसे चलि एली। यानी अहाँ खाना नहीं बनलियै? खाना दै छी। नौकर छी हम अहाँके? नौकर छी? हाँ, हमरा माथ पर लिखल छी हम बेवकूफ छी, पागल छी, बताह छी? खाना बना के दियौ अहाँके? यहाँ आके सपना छै की? सपना छी, सपना रहल बाप छी। के नौकर नहीं छियै। एहिके मतलब अहाँ अहाँ खाना लोक कहै छै बीही बीही होइ छै, बीही होइ छै या सगी सिपाही होइ छै, तऽ हम सिपाहिए रहब। कऽ के खाउ। अरे वाह, अहिरे बाकी लड़ब हमरा से? लड़ाई लिया हम अहाँ से लड़े ला आइली, हम तऽ खाइए ला ना मंगै छियै। जाउ ना। यानी अहाँ खाइ ला हमरा ना देबै? हाँ, हम मौगी छी अहाँके? मौगी छी कि मतारी छी कि बहिन छी? हाँ, बहुते किया के उल्टा होती बोले सब लगलियै। जाउ ओ। बियाह कऽ के लाउ मौगी के रोटी सेक सेक के ठीक घिउ है, लगा लगा। ठीक है, तऽ हमहूँ देख लै छियै ना। ए हमर भाव उखाड़ लिए तू, नहीं कहै छी कि दोनी धमकी हमरा दै छथ सारा धुए रे। मनसा तू आइ फोन कर तब तोरा बतबै छी। My गे, गे my. अरे सौतीन के बेटा, खाना की छौ? खाना। हाँ, हमरा सामने उतान होके ठाढ़ नहीं होइए, ठीक छौ? एना रह। खाना हाँ, नौकर छियौ, माय छियौ तोहर, खाना बना के देबू तोरा? हाँ, तो नौकर छियौ तोरा बाप के? दिल्ली में जे दाल बूट बेचै छै ओकरा, ओकर नौकर छियौ? हाँ रे, मर्द हंस नहीं होइ छौ, मर्द हंस नहीं होइ छौ तोरा? मर जैते ना मौगी चलि गेलौ टीवी दौड़ के सौतीन हमर, आ तोरा छोड़ देलकौ हमरा माथ माथ पर घानी करला। हाँ, खाना खेबे? ले खाना ले, ले खाना, खाना ले, खाना ले, ले खाना, ले खाना, खाना लेबे, खाना ले, ले खाना, ले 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 ना खाना, खाना। बाप रे, एकदम करके हे देखी गे my के my. खाना ए बाप रे गे, तोरा शर्म विचार न हो गे के कहै छै अपन कोख के बाल बच्चा के दरेग ना चैला जका, सोइत हैं? चैला जका चीर देबौ, चैला जका। की बुझै छै तू? बाप रे बाप रे, अहाँ टुम टुम नहीं बाजू हमरा ए बीच में। कथी टुक टुक बतै? हमरा बीच में नहीं एक एगो दुलरुआ भतीजा है आ तकरा हम मारले रहते, आइ तक बाप मारबे ना कल के। माथ पर लगा के घूमू ना माथ दुलरुआ पर लगा भतीजा। घूमू ना। अहाँ के भतीजा या हमरा लेली सौतीन के बेटा छी, सौतीन के देखो, बेटा। बेजाय नहीं हो जाए फिर। निकाल। हमर ब्लड प्रेशर तेज हो तो बेजाय हो जाए। ए की करब? आ, की हो जाए रे? ओकरा एक थप्पड़ मारना मार सकै छी अहाँ। ए निकाले। कहाँ निकालतै? एकर अधिकार है, एकर अधिकार है, कहूँ ना अधिकार? निकालतै। जेना हम रहबै तेनाहिते भतीजा अच्छा। हमर रहतै। बैठ रे, कहाँ जतै? तू निकल अब घर से। घर में घुसा के बहुते देख लियौ। भेलो बर्दाश्त। घर में घुसा के देख लियौ, घर में घुसा के देख लियौ। कथी घुसाते घर में गे? नहीं कहै कथी? छी। जते भौजाय भौजाय कर रहल छी घर भर दिन खात आ ये ने आ परीक्षा फीस तऽ आइ हमरा ई चाही ऊ चाही। भागा ना तऽ कहै छै ना, भागना तऽ कहै छै। हमर भाई, हमर भाई 75 गो ना बियाह कऽ के आबै तैयो हमर यहाँ अधिकार है। ऊ छुछियाही मरा के मरल आ एकटा कची ईटा के आ खपरा के चेपी छोड़ के चलि गेल हमरा माथ पर। तोरे माथ पर गे, चलि गेल। गेले गे, गे गेले तऽ एकरा छुछी एकरा लऽ के जैते ना, एकरा ले जैते जे जनमा के छोड़ गेल छै। ए मारल करे आँ? दिल्ली खाना मांगते हाँ? आइ खाना खेबे। भोरे से ऐसन कल हमरो खाना न देलकै। तोरा कहाँ से देतौ? हाँ की भेलौ? भेले आ गेलु, बैठू बैठू। कला मुँह कान भेल छै ओहन। तऽ की करू? परी छी दी वहाँ के? हाँ? परी छी दी वहाँ के? हाँ? नाना छी तऽ नाना जकाँ रहू ना, नाना छी तऽ नाना जकाँ रहू। परी छी दियौ कि पालकी में से उतार दियौ? पालकी में से उतार लियौ? तऽ उतारबै ना, हाँ? पैर नहि धोबै? पैर धो दै छी। देखी तऽ अहिना हमर माथ तवा गरम या चुपचाप हमरा नजर से दूर भ जाओ आई सौतीन के बेटा अकर देखियो त देखियो त ओकरा ले ले रे कता तू हमरा नजर के सामने नहीं आई से कह दे बाप रे बाप किताब हमरा नजर के सामने से दूर रहिए तो दिमाग नहीं छै अकरा चलते हमर माता भोरे से सनक धिया गेलो पुता भोरे नहीं से हमरा खाइला न देलको छौरा के देखी लुछा लुछा के मारलकै। नौकर छियै बाप रे बाप नौकर हम कहै छै माय बेचारा के नहै के ना केना हम एकरा लार दुआर दै छी ए ल जइयो ना संगे संगे रखबै हां रखबै संगे संगे हम लऽ के रखबै कहाँ ले जाब गे कहाँ ले जाब ओइ घर में रहते आ रखबै हम अरे सुन ना बिस्कोसी त एकरा ककरा संगे लड़ाई भेलै हन जे एकरा पर लागल छै ई? केकरो साथ लड़ाई ना त भेल किया ना करे है ऑपरेशन कल है भोरे से पता ना किया किया सनकल छी पूछी ना कैला। पूछी और दिन एकर कथि कहै छै पैर पूजै छलियै या और दिन हम ओकरा देखै छी हमरा देह में पोआर जकाँ धाय धाय आग उठऽ लगैया सौतीन के बेटा के चूल्ही में लगा देब महारानी के डोला में धऽ देब बेटा होत ना अहाँ तोरा चलते सारा दुआ हमार से धिया पुता नहीं हमरा जन्म दैया तू मारबे हमरा जोरे जोरे होरिल बा बेटा होय तू जब तक रहबे हमरा तू बाज के बाज रह जेबे मुसो न होतो तोरा मुसो न होतो तोरा कह से हां गे तोरा कह जब से दूसरा के बाल बच्चा के ना मानबही त तोरा मुसो न होतो झगड़ा नहीं कर लोग झगड़ा न होतै। से कह ना लड़े पड़तै गोतनी ई नेता ना लड़े बेटा पड़तै छी जहाँ ना बजै छियै मानबै त यहाँ बेटा होत ना हां भोर ए से कहै छी सनकल मुंह है। संभार के बाजू मुंह संभार के बाजू मुंह सम्हार के बाजू ज्यादा दर्द होई त ल जाऊ ना अरे हम ले जेबै हमरा से बकतूती जकाँ नहीं छै ल जाऊ बियाह करे लग गेल हमर भाई त अहाँ एक दिन कह देतियै ना जे हम सौतीन तर में नहीं जायब हैं सौतीन अहाँके बेटा तर आइ छै गो अहाँ बुझने नहीं रहियै कोनो हमरा लग ना ई राजा हरिचंद्र वाला परवचन सुखायल छै केहन लागै छै हां त ल ल जाऊ ल जाऊ हाँ जो तऽ लए जेबै अहाँके कथी बुझाइया हैं हमरा जते ई बच्चा खतम ओहिमे फटल के फटल रहै ल के चल जाऊ चल जाऊ टेम्पू धो लेब जाऊ हमरा नहीं चाही टेम्पू धो लेब सौतीन के बेटा अखन एक बेटा के है नमहर जे होत ना त सौतीन के बेटा अहाँ के सबटा निकाल देत ए। सबटा ओकरे होतै ककर होतै जो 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 ल जो हमर बात सुन दीदी कोन अरे बच्चा है भी कुछो ना बुझै छै मारतै बाप रे बहुते कुछ कर रहल एकरा आज देखार में मारै छै बाद में पड़ोस में की करैत होतै ना करैत होतै जितबे दिन पोस पाल के एकरा कर जमान कर सीता एकर माय रहतै त ई ओकरा जमान अधिकार करके है। तो टोप ल के त ओकर हमरा अधिकार है घर में रहतै जेना हमर हिस्सा है तेना तो हम भतीजा के हिस्सा देबै तू लेकर तू कुछ दिन पोस अहिला लोग कहै छै अपन माय रहती है तकरा ई दशा करती है अपन माय माय होइ छै हैं आ सतबा त में गेलै धोची रानी गेलै त ल किया नहीं गेलै भाई बाप काटनी सरंग गेलै नरक में चाह के पिलुआ वो धोची के बेटी गेलै सौतीन के बेटी सौतीन मरलै त एक नहीं एगो जनवा के हमरा माथ पर धऽ देलक चल हम त आबिते मातर देखली से कथी देखली ले जाई हां चल जा कहूं जेबे ना जो लेकर जो चल जे ना हम जाओ। कहाँ जाब ना जो खाइयो पियो ला चल हम खाना बना के देबो खाइए हमरा घर में कोई रोकत हमरा जे किया रह फैल से आ फैल से रह आब। चल खो आ भर मोटाइत रह नहीं रह कंकाल लग में कंकाल छी बेसी नहीं बाजू चुप ठीक ना बेसी नहीं बाजू। जई रास्ते अइली तै रास्ते चल जाओ किया हमरा बाप के राज नहीं है ठीक ना? छै। अहीं के कबेल खाइ ले बाप के राज जे छी चल बौआ बाप के राज चल नहीं कहै छी हमारा बागान त हम सामने जाही सामने जाए कहाँ सब दिन के बेटा बाप रे, बाप माथा जाए खराब।